आइ हम मधुश्रावणी पाबनिके 13म दिनक कथा कहि रहल छी। बौरसी चनाइ आ दै पड़थिन। आइ पतालपुरीमे बासुकी नाग रहथि। हुनका 108टा बेटा रहनि। सबसँ पैघके नाम रहनि बौरसी, सबसँ छोटके नाम रहनि चनाइ। एक दिन ई दुनू भाइ विचार केलनि, कहलखिन कि जे चलू संसार जाइ छी घूमऽ लए। तऽ चनाइ कहलखिन बौरसीके, कोना जायब हम, अहाँ तऽ नागके रूपमे छी, लोक देखिए कऽ डरि जायत। कहलखिन नहि नहि, मनुष्यके रूप पकड़ि लै छी, चलू। मनुष्यके रूप पकड़ि लेलनि दुनू गोटा आ चलि एलथि। घुमैत घुमैत गेलथि शिवलोक। शिवलोक गेलथि तऽ गौरी शंकर बैसल रहथिन। हुनका कहलखिन कि प्रणाम केलखिन आ कहलखिन जे हम आयल छी अपन नौकर बनऽ लए, हम नौकरी पर आयल छी जे हमरा केओ राखि लेत एतऽ। कहलखिन एहि लए कोन, रहि जाउ हमरे ओतऽ। रहि गेलखिन। हुनकर जे रहनि सेवा शुश्रूषा शंकर पार्वतीके करऽ लगलखिन सभटा। अहिना होइत होइत जहन रहै छलखिन, थोड़े दिन भऽ गेलनि तऽ एक दिन गौरी अपन देहके मैलके छोड़ा कऽ राखि देलखिन ओतऽ कऽ। महादेव एलखिन, हुनका प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। ओ साँपके पौआ भऽ गेलखिन नागिन। तऽ गौरीके कहलखिन महादेव जे ई अहाँके बेटीके रूपमे छथि, हिनका अहाँ पालन पोषण जेना बेटीके करै छथि तेना हिनका करियौ। बड़ा प्रसन्न भेलखिन पार्वती हुनका देख कऽ। अहिना होइत होइत ओ अपन बौसीके सङ्गे सङ्गे नागिन लटपट करै छलखिन हेँ आ लिली हुनकर नाम रखलखिन। लटपट करै छलखिन हेँ, अपन रहै छलखिन बड़ बढ़िआँ। किछु दिनके बाद लोकसभ हिनका कहलकनि कि जे अहाँके जे लिली छथि से तऽ बरसीके सङ्गे सङ्गे रहै छथि। महादेव कहलखिन नहि, तहन हिनकर बियाह करा दियनि जे अपन जेती अपन घर। नारद जीके बजेलखिन, कहलखिन हे नारद, हमरा बेटी लए एकटा अहाँ बर ताकि दिअ। तऽ नारद जे बर ताकि कऽ कहलखिन से गौरीके पसन्द नहि पड़लनि। गौरी कहलखिन नहि, ओहनसँ हम नहि बियाह करब बेटीके। हर मायके होइ छै हमरा बेटीके नीक बर हुए, तऽ हुनका तऽ हेबेके चाही। बाद भने गौरिएके आज्ञासँ बौरसीके बियाह लिलीके सङ्ग करा देलखिन। तऽ बियाह जहन भऽ गेलनि तऽ जहन जाय लगलखिन लिली तऽ हुनका सोहाग देलखिन खूब। तैँ कहै छै दै सन भाग लिली सन सोहाग। सोहाग हुनका लिलीके से देलखिन गौरी आ जतेक चीज रहनि से सब दऽ कऽ जे शक लगलनि से दऽ कऽ हुनका विदा केलखिन। तहन ओ बौसी राजा हुनका लऽ कऽ एलखिन पतालपुरी। एलखिन तऽ जखन तखन ओ लिली हुनकर फाँड़ेमे रहै छलखिन बौसीके, कखनो हुनका ओ अलग नहि रहऽ दै छलखिन हेँ। तऽ अहिना होइत होइत बहुत दिन जहन बीत गेलै तऽ चनाइ कहलखिन कि जे हिनका रहऽ दियौन एतऽ आ हम अहाँ चलू संसार घूमऽ लए। कहलखिन लिली नहि, हम तऽ हिनके सङ्गे रहब। तऽ हुनकर पागमे जा कऽ ओ छुपि गेलखिन पड़ोसीके। बड़ बढ़िआँ गेलै दुनू भाय गेलै तऽ जाइत जाइत गेलथि इन्द्रलोक। इन्द्रलोक गेलथि तऽ ओतऽ बड्ड भारीके सरोवर रहै। सरोवरके कातमे एकटा पीपरके गाछ रहै। तऽ ओहि पीपरक गाछ तरमे जा कऽ से ई दुनू भाय ओतऽ बैसि रहला आ मनुष्यके रूपमे रहै बैसि गेला। तऽ इन्द्रप्रस्थके जे राजा रहथिन ओ जे एलखिन हिनका देखलखिन तऽ हुनका बड्ड नीक लागि गेलखिन। पुछलखिन अहाँ के छी? कहलखिन हमर नाम बौसी अछि। तऽ कहलखिन हमरो एकटा बेटी अछि, अहाँ बियाह केने छी? तऽ ओ झूठ कहि देलखिन हम नहि छी केने। तहन हम अहाँके अपना बेटीसँ बियाह से करा देब। बड़ बढ़िआँ बियाहक मण्डप बनल, सभटा वेदी बनल, सभटा तैयारी हुअ लागल बियाहके। ओ तऽ राजाके बेटी रहथिन भव्य सुन्दर आ इहो मनुष्यके रूपमे रहथिन बहुत सुन्दर। सभटा भऽ गेल। जहन बियाह भऽ गेल, बियाह जहन होइ छलए तऽ लाबा छिड़ियाओल जाइ छै ने। लाबा जहन छिड़ियायल गेलै तऽ लिली तऽ रहथिन हुनका फाँड़ेमे बरसीके हरदम। तऽ साँपके लाबा दूधसँ बड्ड लगाव। तऽ जखने ओ लाबा छिड़ियबै छलखिन हेँ कि ओ फाँड़मे सँ निकलि कऽ लाबा बीछ बीछ खाए लगलखिन। ओ राजा जे रहथिन हुनका बड्ड नीक लागि गेलनि ओ नागिन। ओ तुरत ओतऽ आबि कऽ हुनका दूधो दऽ देलखिन। तहन तऽ लिली लाबा दूध खाए लगलै। तखन ओ राजकुमारी कहलखिन किया बाबा सपनी खेलाओल, किया दै छी लावा दूध? इएह सापिन मोरा बैरिन हेती, पिया लऽ जेती दूध। अहाँ हिनका किया दै छियनि लावा दूध? तकर बाद राजाके एकदम क्रोध भऽ गेलनि। कहलखिन, बाप रे बाप, ई तऽ एहन बात हमरा कहैए। कतबो लाख उपाय करथिन जे लिली हटि जेती, लिली हटै नहि छलखिन। तहन लिलीके पकड़ि कऽ जे ओ फेकऽ लगलखिन राजा, से बौरसीके नेनहे ओ चलि गेलखिन सात समुद्रके ओहि पार। ओतऽ जा कऽ ओ खसि पड़लखिन। आब की हैत, हाहाकार मचि गेल। बियाह तऽ भऽ गेल रहै। बाभनक बेटीके जहन एक बेर बियाह भऽ जाइ छै तऽ ओकरा तऽ आब जे रहै लिखल से आब भोगहे पड़ै छै। फेर बाद भने बौरसीके लायल गेल ओम्हरसँ तऽ नागिन हुनका सङ्गेमे रहलखिन लिली। लोकसभ कहलकनि राजकुमारीके जे की करबै आब, आब तऽ बियाह भऽ गेल अहाँके, अहाँके तऽ आबो स्वामी छथि, हुनका अहाँ सेवा बारी करियौ। एक दिन ई से अथीमे कऽ लेलनि, कटोरामे कऽ तेल उपटन आ गेलखिन बरसीके लगबऽ लए कि लिली ओतऽसँ हुनका कहऽ लगलखिन उझट बात सब, गारि तारि वला बात सब देबऽ लगलखिन। तऽ ओ कानऽ लगली, आबि कऽ अपन बापके कहलखिन राजाके जे हमरा एना एना ओ कहलक। तऽ ओ राजा हुनका श्राप दऽ देलखिन जे अहाँ हमरा सङ्गे छल कऽ कऽ हमरा बेटीसँ बियाह कऽ लेलहुँ, अहाँके पैर नहि उठत कतहु अहाँ जायब तऽ। डेग पीछी डेग पीछू बिरिया आ कोस पीछू तिरिया, से जो हैत तखने अहाँके पैर उठत, नहि तऽ पैर नहि उठत। ई तऽ एकदम बेहोश भऽ गेलै सुनि कऽ, आब की करब। तहन फेर ओतऽसँ चलि एलथि एतऽ नागलोक। नागलोक चलि एलथि। जहन थोड़े दिन तक रहलथि एतऽ तऽ कहलखिन कि हुनका भाय जे रहथिन चनाइ से, जे चलू दुनू भाय फेर जाइ छी संसार घूमऽ लए, लेकिन लिलीके लऽ कऽ नहि जेबनि, कोनो कीमतमे हिनका लऽ कऽ नहि जेबनि। लिली लाख उपाय केलखिन हुनका लऽ कऽ चनाइ किन्नहुँ नहि एलखिन। तहन आबऽ कालमे लिली, हुनका तऽ सोहाग बड्ड रहनि, हुनका हाथमे बौरसीके दुनू हाथमे अपन काजर लगा देलखिन, सिन्दूर लगा देलखिन। कहलखिन आब अहाँ जाउ, एकर सजाइ इएह भेल। अबै छलथि, अबैत अबैत एलथि मधातपुरी। ओतऽ जहन एलथि तऽ हिनका प्यास बड्ड जोरसँ लागि गेलै। पानि केना कऽ पिता हाथ लऽ कऽ लोटा लऽ कऽ तऽ नहि गेल रहथि, दुनू हाथमे छलनि हेँ लागल काजर सिन्दूर। तऽ बरद जेना पानि पीबै छै तेना कऽ ओतऽ ओ पानि पीलथि। बड़ बढ़िआँ सेहो भऽ गेलै। तकर बाद एकटा सरोवरके कातमे बड्ड भारी फुलबाड़ी रहै लागल। ओहि फुलबाड़ीमे राजकुमारी सब झूला झूलै छलै, रास करै छलै, गीत गबै छलै। तऽ ओतऽ इहो रङ्ग रभस करैत बैसलथि आ हिनका तऽ श्राप रहनि। तऽ आबऽ जहन लगलथि एतऽ मधातपुरी तऽ चनाइ एक छिट्टा पान लेलखिन माथ पर कऽ, कहलखिन अहाँके हम डेगे डेगे एकटा कऽ बिरिया लगा कऽ खुआयब आ कोसे कोसे जे भेटत तकरासँ अहाँ रङ्ग रभस करैत चलि जायब तिरिया सबसँ। बड़ बढ़िआँ। तऽ ओतऽ ओकरा कहलखिन कि एगोटा नहाइत रहए पानिमे, कहलखिन गोरी गे दह गोरी दह पैस कर स्नान, तोहर छतिया छौ कमल फूल सन कर बाभन के दान। ओहो कहलखिन हिनका पान खाए मुख छोले डंटा, हाथी मारि करे बलवंता, ताहि पुरुषके हम बबुआए, तू हमरा कहै छह। एहिना होइत होइत रंग रभस करैत करैत भऽ गेलनि। मधात राजाके जे बेटी रहथिन सबसँ पैघ, हुनकर नाम रहनि गोसाउन। तऽ ओ हिनका पुछलखिन जे अहाँ के छी, अहाँके की नाम अछि, परिचय पुछलखिन। ई कहलखिन हमर नाम बौरसी अछि, ई हमर भाय छोट छथि सनाइ छथि, अहाँ के छी? कहलखिन हमहूँ मधात राजाके बेटी छी, हमर नाम गोसाउन अछि। हिनका बड्ड नीक लागि गेलखिन गोसाउनके बौरसी, आ बौरसियोके बड्ड नीक लागि गेलखिन गोसाउन। आ लिली तऽ ओहिठाम रहथिन बड़ बढ़िआँ। तहन कहलखिन तहन बियाह भऽ जैता दुनू गोटाके। कहलखिन ओना नहि हैत बियाह, अहाँ हमर पिताजीके कहियौन गऽ, अहाँ किया एलहुँ हेँ एतऽ, एतऽ नौकरी करऽ लए एलहुँ हेँ, तऽ हमरा पिताजीके अहाँ कहियौन अहाँके राखि लेता नौकरमे। जा कऽ कहलखिन मधात राजाके। मधात राजा हिनका रखवारीमे राखि लेलखिन, गोसाउनिके रखवारीमे, जे केओ आबय नहि हमरा घर। जखने हिनका दुनूके नैनमे नैन मिलै छलनि कि दोसरे बात भऽ जाइ छलै। लोकसभ हिनका जा कऽ कहलकनि मधात राजाके। जे अहाँके जे बेटी छथि से तऽ ओ जकरा रखवारमे रखने छी तकरे सङ्गे हँसै बजै छथि। आब की हैत तखन? तखन ई हुनका लए बर ताकऽ लगलखिन। बर तकलखिन तऽ अनलखिन राजकुमारके। राजकुमारके अनलखिन तऽ हिनकर गोसाउनके मोन तऽ रहनि जे हम हिनकेसँ बरसिएसँ बियाह करब, आ बाप तऽ दोसर बर रहथिन तकने। तऽ ई बरके कहलखिन ओ राजकुमारके, हँ ठीक छै, हम बियाह करब अहाँके सङ्गे, लेकिन अहाँ पहिने सौँसे माथके केशके छिला कऽ आउ, आ हम माँड़ पसा कऽ ढारब, अहाँ चूल्हा पाछूमे बैसब। ईसभ जँ अहाँके बर्दाश्त हैत तखने हम अहाँके सङ्गे बियाह करब। कहलखिन ठीक छै, रहब। ई से सब भेल। तैयो जहन ओ सभटा सहलखिन जे हम तैयो गोसाउनसँ बियाह करब, तहन ई बौसीके कहलखिन जे आब से नहि हैत, केबाड़ पट्टा पर लिख दै छियै हम, आ हम आ अहाँ दुनू गोटा चलू भागि जायब एतऽसँ, नहि तऽ बियाहे भऽ जायत हमरा हिनका सङ्गे आब। से कहि ओ केबाड़क पट्टा पर लिख देलखिन जे हम हिनका सङ्गे जाइ छी। हम राजा हमरासँ एतेक अपमान सहलनि, लेकिन तैयो हम राजकुमारसँ बियाह नहि करब, हम हिनके सङ्गे करब। विदा भेलथि। हिनका लऽ कऽ जखन ई एलखिन, दुनू गोटा चलि एलथि। चनाइ रहथिन सङ्गमे पतालपुरी। एतऽ एलथि तऽ खूब मान आदर भेलनि, आ लिलीके हिनका देखिएके तामस क्रोध उठि गेलनि जे बियाह कऽ कऽ लऽ एलथि एकरा। बड़ बढ़िआँ। एहिना होइत होइत जहन रहै छलथि, ई तऽ गोसाउन रहथि। हिनका जे देथिन साउस आनि कऽ जारनि काठी भिजलो दै छलखिन तऽ ई एक नम्बर भानस करथिन, आ लिली जे भानस करै छलखिन तऽ ओ जरल पजरल सन भानस भऽ जाइ छलै, लेकिन हुनका दिया माने बड्ड छलनि। एहिना होइत होइत आ कहियो हिनका से ई बौरसीसँ भेँट नहि हुअ दै छलखिन लिली। आब की हेतै? एक दिन ई चनाइ रहथिन दिअर, दिअर हिनका बड्ड मानै छलखिन। एक दिन कहलखिन कि जे एक दिन हमरा कनि अहाँ बौसीसँ भेँट करा दिअ। तऽ कहलखिन जे ठीक छै, किए नहि करा देब, से हम उपाय करै छी। बड़ बढ़िआँ। तऽ लिली जे रहै छलखिन हेँ बौसीके सङ्गे, तऽ हुनका रखवार सब रहै छलनि बाहरमे, पहरै छलखिन। तऽ नाग जे रहथिन रखवार, तिनका चनाइ दूध लाबा दऽ देलखिन खाय लए। झाँझी कुकुर जे रहथिन तिनका लड्डू दऽ देलखिन खाय लए, आ हुनका बौसीके घरमे बड्ड सुन्दर कमलके फूल बना देलखिन। हिनका कहलखिन आब अहाँ जाउ। ई गेलथि, कनि काल रहि कऽ घरसँ चलि एलथि। बड़ बढ़िआँ। लिली बुझबो नहि केलखिन। तकर बाद हिनका गर्भ रहि गेलनि गोसाउनके। तकर बाद तऽ लिली फेर एकदम आगि बबुल्ला भऽ गेलखिन। ई गेलथि नहि तऽ हिनका पेटमे बच्चा केना भेलनि? फेर समय पूरा भेला पर हिन एकटा बेटीके जन्म देलखिन गोसाउन। ओकर नाम राखल गेलै जगदौन। बड़ बढ़िआँ। फेर हुनका से लिलियो मानऽ लगलखिन खूब जगदौनके, आ ई तऽ मानिते रहथिन। आ सासु जे रहथिन से हिनका बड्ड दुःख दै छलखिन, जतेक शक लगै छलनि ततेक, आ लिली तऽ टीप लऽ कऽ तकबे करथिन। अहिना होइत होइत समय जहन बीतल, तकर बाद ई की केलनि तऽ ओहि जगदौनके बर ताकल गेल, ओकर बियाह लए बर ताकल गेल तऽ बियाह भेल। बियाह भेल तऽ जाय कालमे लिली खूब सोहाग देलखिन, जतेक अपना नैहरसँ सामान भेटल रहनि सभटा दऽ देलखिन, गोसाउनो देलखिन। तकर बाद ई से अपन सासुर चलि गेलखिन जगदौन। दुनू गोटा रहऽ लगलै गोसाउन आ लिली। थोड़ेक दिनके बाद बौसी फेर एकटा राजाके बेटीसँ बियाह कऽ लेलखिन। ई जे देखलखिन गोसाउन से हिनका रहल नहि गेलनि। कहलखिन नहि, आब जीव कऽ हम की करब? भरि जीवन तऽ हिनकासँ बियाह केलहुँ तऽ खाली दुखे भेलै हमरा। से नहि हे धरती, आब हम अपन शरीरके त्यागी करब। एकदम मोन बेकल भऽ गेलै। तऽ जहन ई फाटऽ लगलखिन, एकदम प्राणके तेजऽ लगलखिन, तऽ चनाइ एलखिन दौड़ कऽ, कहलखिन हमरा कहू, हमरा किछु तऽ कहू अहाँ। कहलखिन हम अहाँके की कहब, अहाँ हमरा सब दिन जुड़ेलहुँ, तेँ अहाँ चानन हैब। तेँ कहै छै जय वन चनाइ चानन हेता। आ दियादनीके कहलखिन चनाइके कनिआँके, अहाँ पलास हैब। जयवन चनाइ चानन हेता तैवन हैब पलास। तऽ पलास आ चानन एके ठाम रहतै। तऽ अहाँ दुनू गोटाके हम सएह आशीर्वाद देलहुँ हेँ, आ चौड़चन दिन अहाँके पूजा हैत, से हम अहाँके सएह आशीर्वाद दै छी। अहाँ चाननक गाछ हैब, सुगन्ध निकलत, देवताके पूजा हेतनि। दिअरके दियादनीके कहलखिन। बेटी एलखिन तऽ हुनका कहलखिन अहाँ त्रिभुवन त्रिभुवन वेणु बनारस थूपी हैब। बेटीके कहलखिन। तकर बाद लिली एलखिन जे हमरा कहू। कहलखिन अहाँ की कहू, अहाँ हमरा तत दुख देलहुँ, अहाँ टिकटिकिया हैब, अहाँ जखने बाजब कि लोक अहाँके धूर धूस कऽ कऽ एनाके ठोकि देत 3 बेर, तखने ओकर बाद हेतै सत्य, अहाँके सएह हम कहब। तहन साउस एलखिन, हमरा कहू किछु। कहलखिन अहाँके हम की कहब, अहाँ तराजूके पलड़ा है, लोक अहाँके ओहिना जोकत आ अहाँके जीवन ओहिना चलि जायत, अहाँके सएह देलहुँ हेँ। इन्द्रके इन्द्र एलखिन तऽ हुनका कहलखिन अहाँके कमलके फूलसँ पूजा हैत, हम अहाँके सएह कहै छी। महादेवके कहलखिन हेँ आग धतूरसँ अहाँके पूजा हैत, अहाँ प्रसन्न रहू। ई कहि कऽ ओ अपन शरीरके त्याग कऽ देलखिन। गोसाई आइके कथा